बेच लेबै। कते? चरबै चरबै खिबै पिबै तऽ थाकि गेलियै। आर लाबै अखनी खेत में छिटबै, गाम में लोग दाम नहीं लगबै छै, अनकर चीज के दाम लगबै छै। चलू ने, बेच लेबै। चल, सबटा के लए जेबै बाजार। चल। पानि घर नहीं रह होते। चल, हँ। अनकर चीज के बारह है ना, एहि दने या ना ओहि कम दने खिया खार पिया छै। छियै, चलू। अनकर चीज के जे पोसै छै सएह बुझै छै, कते गहूम खा के बैठ गेलै है। हँ, चल। एहिना देखै छियै बड़ लोक के भीड़ लगल छै। यौ भाजी, गचबै? चलू, ई सब लै वाला। यौ भाजी, यौ। चलू ने हे। यौ। है। यौ खसी वाला। है तेरी में कथी लए बोलो से हर हर खटखट करै छी? सुनू ने। नहि, सुन न हो, मोल ले। बेचबै ने तऽ ओकरा कथी दुनिया के सैर करबै लए लए नहि जाइ नहि छियै? नहि, कोइ होइ छै जे मोलो लए के जाइत रहै छै। दुनू प्राणी लए के जाइ छै मोल। भए सकै छै, आइ काल्हि नहि देखै छै दुनू प्राणी व्यापारी रहै छै। व्यापारी रहै छै। अपन पोसला छियै। जोड़े अहाँके छी? हँ। चलू ने। ओ के छी अहाँके? हे, हमरा सबके हटिया छूटल जाइ छै। ओ मौसी के बेटी छी? हे, घरवाली छै ने, मौसी के बेटी छियै। केहन पागल आदमी छै। अच्छा, ई कतऽ लए जाइ छै? बाजार लए जाइ छै। अहाँ सेटिंग नहि खाइए ताहि दुआरे। अरे आबै। नहि, ओ यहाँ मे सेटिंग खाइए। से कहलू हम ए जे तू जाके देखै छी कि नहि देखै छी? अरे तोरी, हमरे में सेटिंग हेतै तऽ हम ये लेबै जाबै ने। खसी। मुँह केना जेबै गरा गरा छै। खसी। खसी। हँ। हँ, तऽ लै वाला छै तऽ बर्दा नहि तऽ नहि बर्दा। एना हल्ला करै छी। केहन आदमी छै, ओतऽ माथा हुड़कल जाइ। अच्छा, आबन देखी ने अपना देख रही। इएह तऽ देखै छी। क्या बिहान छ? आम लेबै ए? नहि। 1600 टका दर्जन दै छै गाछी, लए लिअ। हे, ओते जोर से कथी उल्टा उल्टाबै छी? हाँ, पोसे में भीड़ पड़ल छै कि वहिना छै? लए जाइ छै। गड़गड़ा दै छै, उल्टा दै छै मुड़ी के तर में। लए जाइ छै कथी लए बाजार? खसी छियै, छागर छियै? हाँ। नहि टोपियो ने। ए तेरी। हाय, टोप नहि ए टोपियो नहि ने। देखतै तऽ खाना के। हे तेरी भला, हमरा तऽ महा खराब आदमी है भैया। देखबै तब ने। पनिगर छै कि अनगर हर जोतबै से ओकरा? देखै छियै हम। कथी देखै छी? अहाँ की बुझबै? हे, ला, ला, व्यापारीके बात ला, अहाँ की बुझबै? एना से हाथ दै छै, उल्टा दै छै ओना। ओहिना बाजारमे करै छै। हटिया लए जेबै ने, एक सए आदमी छुबत। हीरा नहि देबै हम खसी में। तऽ बिकिए जेतौ। एना नहि बिकतै। हे बाप रे, बुझ अच्छा, की कते पड़ै लेबै? छै? छोड़ दियौ ने, ए, छोड़ दियौ ने, छोड़ू ने। तऽ कोनो ओकरा छोड़ि ने दियौ तऽ गप करू ने। कते लेबै नहि जोड़े? चिन्हैये खसी कोना भए जेतै। आ मोल लए लेबै तऽ चिन्हऽ लगतै ने। तब यहाँके मरियो जायत, जरियो जायत, हमरा मतलब नहि छै, पैसा भेट जेतै ने। कते लेबै? जोड़े लेबै। ए, ए, नहि छुअ दियौ खसी ए, ने। दाँत देखै छै। ए, खसी नहि छुअ दियौ ने। दाँत देखै छै। खसी नहि छुअ। दाँत छै हो, छोड़ ने दह। नहि छुअ दियौ ने। हे तेरी मना तऽ कहै छै दाँत छै। छै तऽ क्या दाँत छै से कहै छै कि बिना दाँत के कहै? तब ने खर चिबाइ छै। कै दाँत होइ छै तैये दाँत ने हेतै। तऽ कते पाइ लेबही? साफ खतम आदमी छै, अनपढ़ गवार देहात। बड़ी दुलारू से पोसना छै। पटतौ बाजार में, नहि पटतौ। देहात के छी। ए, ई सब लेतै ने, चलू। है, लेबै लेबै। लेबै कहै छै, पकड़ै छै तऽ पकड़त। 30,000 टका लग हाय जोड़ा के। नहि, जोड़ा 30,000? पागल छी यार। ए तऽ 15,000 आ 15। 15,000 आ 30 40,000 खसी बेची हमरा खाय दे, बेच के रोज ना लगै छै हमरा। कते दाम लगेने रहै ओहि दिना? कोई दिन आइ आइ खसी के 40,000 लेना रहतौ। अरे यहाँ भर ने दही दुनू माय ओते के पुता। खाय खसी बिकते, भैंस छी यार। की? दुनू माय पुता के फरिया बदे। है, मैं पुता निक छी। के के? आई मिस्टेक। ए, तोरा बजे के होश नहि छौ। बूढ़ छै, छोड़ि दियौ ने। नहि तऽ आब जा कहबही जे हम तऽ कोइ दुनू माय पुता, दुनू माय धीन। तऽ कथी छी तऽ? मौसी के बेटी, एना किया बजै छी? फाटल छी तऽ। अहाँ और के पहिले मिलानी नहि। नहि। 40,000 में जोड़ा कहना है, बात नहि। लेकिन ई अनाप शनाप अपना में बेचबन हम छोड़ ना, खसी के उठा चल जाब, खसी पसंद भीड़। कतेक लगेने रहै सेब सूद गाप अहाँ केलकै? कहै छी 40,000 एकटा खसी के या। एकटा खसी के खाय 40,000 दाम भेलै? एकटा खसी 40,000 दाम बेसी बेच। दुनू के कहना हेतै 40,000? ना, एकटा के 40,000। दिमाग अहाँके खराब यऽ, बुझलियै ने? दिमाग खराब यऽ तऽ पोसना पालन छै कथी ला? ए, अपना वाला रे नहि। पहिले अपना में फरिया के आबै छै अहाँ सब। वएह ने मिलानी करै छै। 20,000 से ऊपर के चीज नहीं है। कहलहुँ ने एकटा खसी यऽ 40,000। 20,000 से ऊपर के चीज नहीं छै। छै। एकटा खसी के 20,000 कहना हेतै? हे भगवान, ए, एकटा खसी के 40,000 कहना छै? कतऽ से 40,000 टका लऽ कऽ फाजिल छै। जब ना आयल हन, एक एकटा खसी के 40,000 टका दै छै आ 40,000 में कथी कर? जेना चाउर खोदी देलियै ओना खाली वही देलियै। ए, जोड़ा के कहना है तऽ यहाँ सुनै में मिस्टेक भेल है। हम बेचबै तऽ 40,000 में। चलू ने, 40,000 नहीं कहना है। हमके 40,000 दाम देना छै। ओहि के कहना रहे 40,000, ओहि के की हे? खसी की भेलै? खसी ओते नहि खसी। ओ आदमी कोना गेलै? या ओ आदमी तऽ कोना? यो, ई हर हर काट काट घर से बाहर तक करैत रहै छै। हर हर काट काट ई बिसा गेलै। हमर खसी हमरा आरे तऽ जा के ए, एकर खसी हमर। खसी लागत चल गेलै। हमर बड़का खसी रहे। अगो, अगो बा, अगो चिलक अगो। अगो कोना गाली गो। अगो गाली निकल गए। ई घर से बाहर तक ये ना करत रहे जे रामा कटोल बा, रामा कटोल बा। बकरी अगो कमला भैया अगो खसी देखली गो। अगो बा। या हमर खसी, या हमर खसी, तोरा ताकत के ताकू। अरे अरे कला है, अरे खांसी देखले होना रे नहीं जा। अरे बाप, एगो तुरंत बीच बीच भए गेलै, सुइया चिया हरा गेलै। या हमर खसी, खसी है। जो अग्नि होती है 30,000 होती है तो हाथ में आबि कते जाइ। कानर या तऽ नीक से कानर या। अरे यार हरी कर कर बीच आ गेलै गो या बाप। सुनू ने, कहै छी ओते नीक से कानर या खसी ब्याज ब्याज। अरे ये आब कोन खसी के तर ऊपर करबै, कथी के खाद लाबै गो? क्या ललके तो पटले से ओइ ना की करबै हम? कतऽ जेबै घर घर पूछै लए के रे ने रे चिन्हबै? खसी के हम चीन जेबै, चलू ना। देखबी तब ने चिन्हबी। दुआर दुआर जेबै, चलू ना। अगो अगो कोइ ने कहै छै खसी के लए गेलै, क के नीक रे, की खाइत हेतै उ सब नहि खाइत हेतै। गोगो से कहते खसी रे की तऽ खाय ला मर जेतै। कहली तऽ तू करैत रहै छी, तू करैत रहै छी, घर से बाहर तक ये ना करैत। चलू यार। कहलियै दए दे, 30,000 मे नहि देलकै। कथी रे, करे करे छी रे, कथी भेलो? बाबा, ओ खसी लग गेल, भाग गेल दुटा। और के ए, के खैले भाग गेलो? एकटा बुढ़वा एले, कहली जमाने रे उठता। अरे तो वही खाती कान दे ताक भी सुनता है। एगो कानमे ने तू जब खेलना छी रे। एगो 40,000 के खसी रे, एगो दुईटा रे एगो। हम तो 50,000 टका तोरा देतियो। का तू 4,000 तू दे दियो का? एगो ई केलको, ई केलको, नहरा के छियै नहि हम लेरा के छियै बेचबै गो। तो लेरा, तू नेहरा के छियै तो। मन गए सनकुट के आदि गो। अब मारना सब खुल जाता। ई ओकरा तो मन गए चौआ हिला दी गो। इएह केलको खाली रस्तो पेड़ा हर हर खट खट करैत रहै छै, हर वक्त ई मर्दनमी जरी जाय जोका करैत रहै छै गो। हम तो हम किया नहीं खोजे तू बेचै छी? एकरा डर नहि बेसी बजैत रहै छी, एकरा डर बेसी नहि बजैत रहै छी। कहै छै एकरा नहि राम देना रे। पहिलो बारी ना। अगर तुम सुन लियो तो कल चार दिन 50 में खसी बेचे। एगो कनि ताकि देखो। अच्छा, जो हम ताकल घटो तब पता लगतो तऽ खबर करिया गो। हमरा की देही? 10,000 दए देबो। 10,000 का? 50 रहते 10,000 मानबो। एगो की करबी है, खाद छिटे रे खेत में, धान में काल लागि गेल छै, कोन ललका काल। कोन काल छियै? गो गौड़े काटि के खाइ छै गो। ओहि खाद खा। एगो कहलियै खसी बेच देबै दवाइ तवाइ। एरो गोसाई धर्म करिए, घरो बुझिए कोना लागलो। एगो तहनो देखली गो। अरे एकटा काम कर कि घरो ठेल ना भागलो। नहि गो, घर ठेल छै। घरे ठेल, पक्का तोरा घरे ठेल भागलो। कहियो ने भगवान पूजा ही कर। घर ठेल भागलो। घर में कबो भोर साँझ अपन खूब बढ़िया से धूप आरती कर, कुछो न करे के नाम न। घरो ठेलो, घरो बुझे घर। ई खाली एकरा नीक निकुत खाइत खाइत देह में मौस नहीं चढ़ै छै अखनी। घर काटि के बुझे घर। काटि के खाइ छियै, 1 किलो मौस खाइ छियै। कह पसीना पसीना लागले। चल ना, चल ना या। ए माही रे बाला या माही रे, चल ताकी खसी। घर तक चल ने। खसी के ताकू ने तब जेबै। कतऽ ताकबै? ए ये इतना छै, घटि गेल छै। आँय, चल चल ना, निकल चल। गलहा लागलो जगदीश मुखिया रे। चल घर या का चिड़िया खेत में, का चिड़िया अबरी दे खैया तू।